रहल छियै। नमस्ते, प्रणाम सब गोटा के। हमसब अखन शूटिंग सेट पर जा रहल छी। सब गोटा रोड पर बस दुख सुख उठा कऽ चलते घूमते सब गोटा मजाक हंसी मजाक करते रमाइलो करते और विदेश वाला गीत छी। जी नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी सब गोटा के। अखन हमर विदेशिया गीत एगो शूटिंग भऽ रहल छै, जेना हमर मिथिलांचल के, हमर मधेश के, हमर नेपाल के भाई सब विदेश में रहै छै, हुनका सबके लेल याद वाला गीत छै एगो। कोना कहूँ सजनी कतेक याद आबै छी, हम विदेश में अखन तड़पै छी। शूटिंग अखनी हमसब जा रहल छी और ई गीत रिलीज हेतै अहाँके भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। सम्पूर्ण हमसब कलाकार छी और साथ में हमर हीरोइन सेहो छथि नीतू कर्ण जी। हमरा तऽ नहि चलबै कोई गोटा। अगला टीम हमर जा रहल छै, देख लियौ अहाँ सब। चलू जरूर देखब वीडियो के, एक बेर लाइक सब्सक्राइब जरूर करब। बहुत सुंदर गीत छै, अपन विदेशी सबके गीत, अपन कल्चर गीत, अपन संस्कृति के गीत। हमरे आवाज में हमरे चैनल पर हेतै, भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल पर जरूर अपने सब देखब। धन्यवाद। और सब गोटा सब्सक्राइब जे नहि केने छियै ओ कऽ लेब, लाइक कमेंट करब। लाल घंटी के और भागवत मंडल ऑफिशियल यूट्यूब चैनल पर और विदेशी भाई सबके लेल विशेष, कियाकि अपने सब विदेश में रहै छियै, अपन घर समाज परिवार सबके छोड़ि के वएह संबंधी हम सब एगो गीत एगो शूटिंग करल जा रहल छी। ओके, बाय बाय। बाकी बात वीडियो में देख लेब। सब बहुत किछु जल्दी आबै वाला छै। बाय।